नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। बागलुंग के तारा नदी गांवपालिका में आग लगी, 3 गोटे बाल बालिका का मृत्यु। भक्तपुर में मोटरसाइकिल दुर्घटना, 1 गोटे के मृत्यु। नेपाल फ्रांस परामर्श बैसार आइ काठमांडू में भ रहल। जापानक विदेश मंत्री तारो कोनो नेपालक 2 दिनक औपचारिक भ्रमणक लेल नेपाल आबि रहल, हवाई सेवा समझौता करबाक तैयारी। आ मलेशिया में कामदार भेजबाक अनुमति दे वैदेशिक रोजगार व्यवसायी सबसँ सरकार से मांग। आप समाचार विस्तार में। बागलुंग के तारा नदी गांवपालिका में भेल आगलगी में पर 3 गोटे बाल बालिका के मृत्यु भेल अछि। तारा नदी गांवपालिका 4 में आगि तापबाक क्रम में यम बहादुर खत्री के 2 तले घर के गोहाल में आगलगी भेला से बाल बालिका के मृत्यु भेल अछि। आगलगी में स्थानीय रुद्र बहादुर रोक्का के 6 वर्षक बेटी र 30 रोका डिल बहादुर खत्री के 6 वर्षीय बेटी ऋतु रोका आ 4 वर्षक बेटा आयुष रोका के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय बागलुंग जलौलक अछि। काल्हि 4 बजे से लागल आगि इलाका प्रहरी कार्यालय तारा नदी से गेल प्रहरी टोली बेरिया 7:30 बजे नियंत्रण में लेल प्रहरी जनौलक अछि। भक्तपुरक सूर्य विनायक नगरपालिका 5 सल्लाघारी में बीतल राति मोटरसाइकिल दुर्घटना भेला से चालक के मृत्यु भेल अछि। पछाडि सवार व्यक्ति गंभीर घायल भेल अछि। भक्तपुरक चागु नारायण रहनियार 29 वर्षक शहीद तमाङ के मृत्यु भेल अछि। हुनकर उपचारक क्रम में इवामुरा अस्पतालक सल्लाघारी में बीतल राति 1:15 बजे मृत्यु भेल महानगरीय प्रहरी वृत्त जगाती जनौलक अछि। दुर्घटना में घायल भेल मोटरसाइकिल पछाडि सवार 27 वर्षक शेख बहादुर तमाङ ओहि अस्पताल में उपचार भ रहल अछि। बीतल राति 12:30 बजे सल्लाघारी चौक समीप तमाङ 2 सवार 294 प 7174 नंबर के मोटरसाइकिल अनियंत्रित भ सड़क के रेलिंग में ठोकायल छल। जनकपुर में सरकारवाला से अपराध आ मानवीय क्षति के मुख्य कारण मदिरा सेवन रहल बतबैत मदिरा निषेध कर आवश्यक रहल धारणा रखलक अछि। शांतिपूर्ण एवं सुरक्षित समाजक लेल जिला प्रहरी कार्यालय धनुषाक आयोजना में समुदाय प्रहरी साझेदारी कार्यक्रम अंतर्गत काल्हि भेल अंतरक्रिया कार्यक्रम में विभिन्न संघ संस्थाक प्रतिनिधि सब समाज आ समाजक सदस्य सब असुरक्षित होब में मदिरा के मुख्य भूमिका रहल कहैत जनकपुर धाम में मदिरा निषेध कयल जेबाक बतौलक अछि। स्थानीय सञ्चार माध्यमहरूबाट पनि धेरै कुरो यसमा रिपोर्ट पनि बुझाइएको छ, जसमा कि प्रत्यक्ष रूपमा त्यसका पीडित बालिकाहरूले ट्युसन पढेर घरमा आउने बेलामा टोलमा रहेका मदिरा पसलमा हो हल्ला हुँदाखेरि हामीलाई डर लागेको छ, हामी आतङ्कित हुन्छौँ, यसलाई गर्नको लागि के कति गर्नुपर्छ भन्ने हिसाबमा यहाँका सञ्चारकर्मी साथीहरूले सुनाउनु नै भएको थियो। मुडचोकभन्दा अलिक दक्षिण गइसकेपछि विद्यालयको एउटा निजी विद्यालय छ, त्यसको ठ्याक्क अगाडि एउटा सडक खोलिएको छ र त्यहाँनिर के छ भने मदिरा बिक्री वितरण भइरहेको छ। अस्पतालको गेटमा त्यो सुर्ती जल्ने पदार्थ खुलेआम बिक्री हुन्छ, त्यहाँ मदिरा पनि भेट्छ। अब समुदायले गर्ला, समुदाय साझेदारी समुदाय साझेदार आएको छ कुरा। कतेको सहभागी सब राजनीतिक दलक संरक्षण में देश में दण्डहीनता प्रश्रय पौने कहैत राजनीतिक दलक आड़ में मनोमानी करवाला युवा सबके सेहो नियंत्रण कर आवश्यक रहल बतौलनि। कार्यक्रम में प्रहरी प्रधान कार्यालय नक्साल काठमांडू से आयल नेपाल प्रहरी प्रवक्ता वरिष्ठ प्रहरी परीक्षक उत्तमराज सुवेदी प्रहरी के असगर प्रयास मात्र अपराध नियंत्रण संभव नहीं रहल बतबैत सामुदायिक सहयोग प्रहरी के सबसे बड़का शक्ति रहल बतौलनि। स्थानीय तहसँग चाहिँ नेपाल पुलिसको एमओयु भइसकेको छ। प्राविधिक कारणले हाम्रो 6वटा पालिकाहरूसँग हुने क्रममा छ र प्रहरी र स्थानीय सरकार त भयो, त्यसपछि त स्थानीय सङ्घ संस्थाहरू राष्ट्रिय स्तरका, प्रदेश स्तरका, जिल्ला स्तरका, पालिका स्तरका सङ्घ संस्थाहरू हुन्छन्। हामीले त अहिले त विकृतिहरूको चाहिँ न्यूनीकरण पनि भनेका छौँ नि त, त्यो हटाउने भनेका छौँ नि त, अवेरनेसको भनेको छौँ नि त। उदाहरणको लागि बाल विवाह विरुद्ध चाहिँ काम गर्ने संस्था हुने, त्यो हाम्रो चाहिँ अब साझेदार संस्था हुने। त्यस्तै महिला हिंसा विरुद्ध काम गर्ने, ड्रग्सको विरुद्ध काम गर्ने, यी जति पनि स्थानीय सङ्घ संस्थाहरू हुन्छ उहाँहरू चाहिँ हाम्रो साझेदार संस्था। यसमा व्यक्ति सदस्य हुँदैन, संस्था सदस्य हुन्छ। त्यो संस्था चाहिँ हाम्रो। ओ समुदाय प्रहरी साझेदारी अवधारणा के जिला तह भेला से पालिका तह, वडा तह आ टोल तह तथा विद्यालय स्तरीय धरि पहुंचा शांति, विकास आ समृद्धि के लेल सब मिलकर आगा बढ़ेबाक उद्देश्य संग कार्यक्रम के अगाडि बढ़ेबाक नीति रहल स्पष्ट केलक अछि। कार्यक्रम के बीच समझदारी पत्र में जिला में रहल स्थानीय तह के प्रमुख सब आ जिला प्रहरी प्रमुख हस्ताक्षर क सामुदायिक प्रहरी अवधारणा के प्रभावकारी रूप में संचालन करबाक प्रतिबद्धता जनौलक अछि। तहिना कार्यक्रम में प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कडेल स्थानीय समुदाय आ प्रहरी बीच आपसी समन्वय होब सकला पर मात्र सुरक्षा आ विकास संभव रहल बतबैत धनुषा में जल्दी मदिरा रोकथाम करबाक धारणा राखलनि अछि। कार्यक्रम में जिला समन्वय समिति का प्रमुख रामदेव बनरैत यादव, धनुषा का प्रहरी परीक्षक गोविंद थपलिया, प्रहरी प्रभाग कार्यालय नक्सालक प्रहरी परीक्षक सबिन प्रधान लगायतक स्थानीय तहक उपस्थिति रहल छल। जनकपुरधाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 जेन वार्ड नंबर 7 एक महिला सदस्य से अपना के वार्डा का बैसार सब में नहीं बजाओल जा रहल उपरा केलक अछि। वार्ड नंबर 7 के वार्ड सदस्य एवं कार्यपालिका सदस्य श्यामा झा वार्ड अध्यक्ष जानकी राम शाह अपना के कोनो बैसार में नहीं बजौने उपरा केलनि। हमरा जे छै से अधिकार नहीं भेट रहल है वार्ड से। जनता तो बहुत महत्व दैया, लेकिन वार्ड अध्यक्ष महत्व नहीं दऽ रहल है। बैठक में नहीं हमरा बजबैया और कहिए जे कार्यपालिका सदस्य अहाँ छी, अहाँके हम बैठक में नहीं बजायब। वडा सदस्य झा काल्हि एक विज्ञप्ति सेहो जारी करैत उपरा केलक अछि। इम्हर वडा अध्यक्ष शाह वडा सदस्य झा कार्यपालिका सदस्य भेला बाद अपना बैसार में बजावत छोड़ने स्वीकार केलनि। ओ दोहरा भत्ता खाइ देबाक प्रावधान अनुसार कार्यपालिका सदस्य झा के नहि बजाओल गेल आ ई बात सदस्य झा के अपना जानकारी सेहो करा चुकल सेहो बतौलनि। जे चुनाव जीतला के बाद अहाँके किछे दिन के बाद जे है से 2-3 महीना के बाद जे है से हम उनका मतलब जैसे जानकारी करेली। हमरा कोनो वकील सब कहलक जे अपने जे है से दोहरो भत्ता नहीं खियाब सकै छी, नहीं खियाब सकै छी। तो हमरा सस्पेंसमे पड़ि गेली कि बादमे जे है से अहूँके जे है से अहूँके ऊपर प्रश्न उठत। तऽ ताहि दुआरे जे है से हम हुनका कहलियै जे अपने जे है से दू जगह भत्ता नहीं खइयौ कि तऽ अहाँ सदस्यमे रहिती तऽ ठीक छै, लेकिन सदस्य तऽ अहाँ कार्यपालिका बोर्डके अहाँके मेम्बर भऽ गेली कि तऽ बोर्डके जभिए मेम्बर भऽ गेली तऽ एक जगह मात्रे भत्ता खा सकिए कि तऽ ताहि हिसाबसँ अपनेके जे है से हम हुनका मतलब वडा अध्यक्ष शाह ई प्राग बैठक नहि भ भत्ता कर रहल से आरोप लगौलनि। दोहरा भत्ता देब नहि हेबाक परिपत्र उप महानगरपालिका से अपना के प्रदान केने बतबैत ओ एहि कारण सदस्य झा के अदालत जाय सुझाव देने बतौलनि। ओ अपना सब बीच कोनो विवाद नहि रहल से बतौलनि अछि। समाचार में व्यावसायिक विश्राम बाद नेपाल फ्रांस परामर्श बैसार आइ काठमाडौँ में भ रहल। जापानक विदेश मंत्री तारो कोनो नेपालक 2 दिनक औपचारिक भ्रमणक लेल आइ नेपाल आबि रहल। हवाई सेवा समझौता करबाक तैयारी। आ मलेशिया में कामदार भेजबाक अनुमति देब विदेशी रोजगार व्यवसायी सबसँ सरकार संग मांग। के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग गरीब, विपन्न, असहाय तथा प्रतिकूल समय आ मौसम के आवश्यकता पड़ल व्यक्ति सबके लगावे वाला कपड़ा के निःशुल्क व्यवस्थापन के लेल स्थापना भेल क्लोथ बैंक धनुषा जिला प्रशासन कार्यालय से विधिवत मान्यता पौलक अछि। धनुषा के प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कडेल के प्रयास में ओ सेहो सलाहकार रहिक राजीव झा के नेतृत्व में गठन भेल 7 सदस्यीय क्लोथ बैंक धनुषा काल्हि जिला प्रशासन कार्यालय में दर्ता भेल अछि। बैंक के अध्यक्ष झा के प्रमुख जिलाधिकारी कंडेल प्रमाण पत्र वितरण केलक अछि। बैंक जाट के लेल गरम कपड़ा के संगे देह में लगेबाक कोनो प्रकार के कपड़ा संकलन करबाक आ आवश्यक रहल व्यक्ति के हुनका संपूर्ण विवरण ल क हस्ताक्षर क क वितरण करत। बैंक कपड़ा संकलन करबाक क्रम में दाता के नाम आ वितरण कयल गेल सबके रिकॉर्ड सेहो राखत। संगे संपूर्ण नगरपालिका गाउँपालिका संग विवरण संकलन क आवश्यक रहल समुदाय आ व्यक्ति के कपड़ा वितरण करत। नेपाल फ्रांस परामर्श बैठक आइ काठमाडौँ में भ रहल अछि। दू देश बीच कूटनीतिक सम्बन्ध स्थापना भेल 17वां वार्षिक उत्सव संदर्भ में होबय लागल ई बैठक में भाग ले फ्रांसक विदेशी सचिव मोरिस गद्रो मोन्तान्दो नेतृत्व में 5 सदस्य फ्रांसेली प्रतिनिधिमंडल आइ नेपाल आवत। फ्रांसक विदेश सचिव अपन नेपाली समकक्षी शंकरदास बैरागी नियंत्रण में बुध दिन राजधानी अयबाक कार्यक्रम रहल परराष्ट्र मंत्रालय जनौलक अछि। बैठक में दू देश बीचक सम्बन्ध के और प्रगाढ़ बनाव तथा पारस्परिक हित आ लाभक समग्र विकास में विषय विचार विमर्श हेबाक सचिव बैरागी जानकारी देलनि। परामर्श बैठक में ऊर्जा, व्यापार, पर्यटन, शहरी विकास, सूचना तथा संचार, जलवायु परिवर्तन, संस्कृति लगायतक विषय में परामर्श हैत ओ बतौलनि। नेपाल फ्रांस कूटनीतिक संबंध के 17वां वर्ष प्रवेश अगिला अप्रैल 20 तारीख में हेबाक तथा ओहिके बाद वर्ष भरि दुनू देश आयोजना करबाक विविध कार्यक्रम बारे सेहो अपना सबीच परामर्श हेबाक सचिव बैरागी बतौलनि। बैठक में अर्थ, उद्योग आ वाणिज्य, वन तथा वातावरण, भौतिक पूर्वाधार तथा यातायात, संचार तथा सूचना प्रविधि, संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय के उच्च अधिकारी सहभागी हैत। बैठक बाद दुनू देशक परराष्ट्र सचिव परराष्ट्र मंत्रालय में संयुक्त पत्रकार सम्मेलन करबाक कार्यक्रम अछि। एहिसँ पहिने सचिव बैरागी अपने समकक्षी सन बीतल कार्तिक 26 गते पेरिस में भेंटवार्ता कयने छलथि। जापानक विदेश मंत्री तारो कोनो नेपालक 2 दिनक औपचारिक भ्रमणक लेल आइ नेपाल आबि रहल अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गोयलीक निमंत्रणा में विदेश मंत्री कोनो आइ दुपहर नेपाल आबऽ लागल अछि। मंत्रालयक अनुसार भ्रमण द्वीपक्षीय हितक विषय में केन्द्रित हैत। जापान नेपालीक लेल रोजगारी खुला केलासँ एहिक प्रक्रियागत समस्या निरूपण लगायतक विषय में दू देशक परराष्ट्र मंत्री बीच परामर्श हेबाक मंत्रालय जनौलक अछि। तहिना नेपाल आ जापान बीच हवाई सेवा समझौता करबाक तैयारी सेहो केलक अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गोयली आ हुनका समकक्षी कोनो बीच आइ दुपहर हेबाक मंत्री स्तरीय वार्ता बाद उक्त समझौता हैत। नेपाल आ जापानक परराष्ट्र मंत्रालय बीच सहयोग प्रबंधन सम्बन्धी द्वीपक्षीय परामर्श संयंत्र निर्माण सेहो निर्माण कयने अछि। सरकारक समृद्ध नेपाल सुखी नेपालीक लक्ष्यके सफल कर जापानसँ और सहयोग जुटाबय में केन्द्रित होबयवला बैसार में पूर्वाधार विकास तथा सम्पर्क सञ्जाल विस्तार, प्रविधि हस्तान्तरण, गरिबी निवारण, जलवायु परिवर्तन, सूचना प्रविधि, पर्यटन, विपद व्यवस्थापन लगायतक विषय में परामर्श हैत। भ्रमण क्रम में विदेश मंत्री कोनो राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी तथा प्रधानमंत्री केपी शर्मा ओलीसँग शिष्टाचार भेट करबाक कार्यक्रम रहल अछि। समाचार फेर से व्यवसाय विश्राम, विश्राम बाद संसद में प्रधानमंत्री से प्रश्न करने देल गेल पर कांग्रेसक विरोध यथावत, सभामुख विधि अनुसार चलन चाहने आरोप। आ मलेशिया में कामदार भेजबाक अनुमति देव विदेशी रोजगार व्यवसाय सबसँ सरकारसँग मांग। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस आइ बैस लागल प्रतिनिधि सभा बैसार में प्रधानमंत्री सन प्रश्न करबाक व्यवस्था कर सभामुख कृष्ण बहादुर महरा के आग्रह केलक अछि। कांग्रेस संसद दलक कालीसिंह दरबार में बैसल बैसार रवि दिन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली देने वक्तव्य प्रति सांसद लोकनि प्रश्न कर मिलबाक अधिकार से सभामुख महरा वंचित कर निष्कर्ष निकालैत आइ बैस लागल प्रतिनिधि सभा बैसार में प्रधानमंत्री सँग प्रश्न करबाक मिलबाक व्यवस्था कर देब सभामुख महरा के आग्रह केलक अछि। सांसद नियमावली आ संसदीय विधि अनुरूप सेहो संसद सदस्य सबके प्रधानमंत्री सन प्रश्न करबाक व्यवस्था क देब सभामुख महरा के आग्रह कयल गेल कांग्रेस प्रमुख सचेतक बाल कृष्ण खाड़ जानकारी देलनि। संसद सदस्य सबक अधिकार के सुनिश्चित कर सेहो सभामुख महरा प्रधानमंत्री से प्रश्न कर मिलबाक व्यवस्था कर पड़त कांग्रेस कहब अछि। कांग्रेस संसद दल सभामुख महरा के सदन के गरिमा बचाव आ साझा व्यक्तिक रूप में भूमिका निर्वाह कर सेहो ध्यान आकर्षण करौलक अछि। प्रश्न सोध्नका लागि चाहिँ हात उठायौं तर उहाँले चाहिँ प्रश्न सोध्न दिनु भएन। नदिइसकेपछि हाम्रो चाहिँ नि यो नियमावलीले दिएको जुन प्रावधान छ त्यो प्रावधानको कार्यान्वयन गर्ने दायित्व सभामुखको हो। झनै सभामुखले सदस्यहरूको चाहिँ अधिकारबाट पनि सदस्यहरूलाई वञ्चित गर्नुभयो र नियमावली अन्तर्गत र विधि अन्तर्गत पनि हाउस सञ्चालन भएन र सम्माननीय सभामुखले जो सम्मानित रूपमा सदनलाई संयोजन गरेर लानुपर्ने हो त्यो लान चाहनु भएन भन्ने उहाँको चाहिँ नि उहाँका प्रति चाहिँ नि हाम्रो आरोप थियो र उहाँले हाउस अगाडि बढाउन खोज्दाखेरि हामीले चाहिँ ओइलमा चाहिँ उभिएर चाहिँ उहाँको खिलाफमा नारा लगायौँ र सभामुखजीले चाहिँ यो नियमावली अन्तर्गत र विधि अन्तर्गतै हाउस चलाउनु पर्दछ र सदस्यहरूको जुन अधिकार हो त्यो अधिकारबाट सदस्यलाई वञ्चित गर्न पाइँदैन, किनकि सदन भन्ने बित्तिकै सभामुख, सदस्य र सरकार पनि हो। सरकारले आफ्ना मात्रै एक्लो धारणा राख्ने होइन, त्यहाँ सदस्यहरूको पनि धारणा सुन्नुपर्दछ र जनताको चाहिँ भावनालाई सदस्यहरूले नै मुखरित गर्ने हो भनेर हामीले उठायौँ र अहिले पनि हाम्रो संसदीय दलमा त्यही कुराहरू चाहिँ हामीले साथीहरूलाई जानकारी पनि गरायौँ र हाम्रो पार्टी चाहिँ नि। बैसार सरकार आना लागल विधेयक में निगरानी राख से पार्टी के सांसद सबके निर्देशन देलक अछि। संबंधित पक्ष में परामर्श क सरकार विधेयक आनैत आयल निष्कर्ष निकालैत ओहि संबंध में गहन अध्ययन का प्रस्तुत होब से पार्टी के सांसद सबके निर्देशन देल गेल प्रमुख सचेतक खाट बतौलनि अछि। सरकार संविधान संग जुटल कानून निर्माण के काज के आगा बढ़ाबि रहल समय प्रमुख प्रतिपक्षी दल कांग्रेस ओहि संबंध में गहन अध्ययन क आगा बढ़ पार्टी के सांसद सबके सचेत करौलक अछि। कांग्रेस संसदीय दलक बैसार में पार्टी के दिस सरकार का काम कार्यवाही के निगरानी राख विज्ञ सब सहित के विभिन्न समिति बनेबाक निर्णय सेहो केलक अछि। वैदेशिक रोजगार व्यवसायी सब मलेशिया में कामदार भेजबाक अनुमति देव सरकार संग मांग केलक अछि। नेपाल वैदेशिक रोजगार व्यवसायी संग मलेशिया में काज कर जायवाला कामदार सब दबाव द रहलो पर एहि संबंध में सरकार सुनवाई नहि कयने उपरा केलक अछि। काल्हि संघीय संसद उद्योग तथा वाणिज्य श्रम तथा उपभोक्ता हित समिति के बैसार में संघक अध्यक्ष रोहन गुरुङ मलेशिया में कामदार भेजबाक अनुमति देव सरकार संग मांग कयलनि। मलेशिया जायवाला कामदार सब दबाव देलो पर सरकार अनुमति नहीं देने कहत उपराग सेहो केलनि। अध्यक्ष गुरुङ सरकार वैदेशिक रोजगार संबंधी विभेदकारी नीति लेने कहत आपत्ति सेहो जनौलनि। खाड़ी तथा मलेशिया कामदार पठाब फ्री टिकट आ दक्षिण कोरियाली में कामदार पठाब शुल्क सहित विभेदकारी नीति लेने कहत ओ तत्काल सुधार सेहो सरकार संग ध्यानाकर्षण करौलनि। नेपाल सरकारले दक्षिण कोरियामा कामदार पठाउँदाखेरि 998 युएस डलर जुन लागत खर्च चाहिँ तोकेर चाहिँ कामदार पठाइरहेको अवस्था छ। भनेपछि यता निजी क्षेत्रले चाहिँ आफै बजार प्रबन्धन गरेर ल्याउने मागपत्रमा 10,000 भन्दा चाहिँ 1 रुपियाँ पैसा लिन पाउँदैन भन्ने खालको विभेदपूर्णकारी निर्णय र टिकट आफै काटेर गइरहेको छ। दक्षिण कोरिया कामदार आफै टिकट काटेर गइरहेको अवस्थामा फेरि यता खाडी र चाहिँ मलेसिया मुलुकमा चाहिँ टिकट कम्पनीले दिए पठाउँ नत्र पठाउन पाउँदैनौँ भन्ने खालको विभेदपूर्णकारी निर्णय गरेर चाहिँ राज्यले जुन एउटा निर्णय आएको छ त्यो पनि चाहिँ त्यो निर्णय सचिनुपर्छ। यदि साँच्चै नै चाहिँ कामदारको हितमा राज्य लागेको हो भने दक्षिण कोरियामा किन टिकट निःशुल्क हुनुपर्छ भन्ने विषयमा राज्य किन मौन रहन्छ? निजी क्षेत्रलाई मात्रै चाहिँ बारम्बार आक्रमण गरेर जसले आफ्नो निजी लगानीमा चाहिँ मागपत्रहरू प्राप्त गर्छन् यी संस्थाहरूलाई पनि चाहिँ राज्यले प्रोटेक्सन गर्नुपर्छ, अप्ठ्यारो परेका चाहिँ नीति नियमहरू फुकाइदिनुपर्छ भन्ने कुरामा हामीले आवाज उठाइरहेको अवस्था म जानकारी गराउन चाहन्छु। सरकार दक्षिण कोरिया में जायवाला कामदार सबके टिकट शुल्क लेबाक व्यवस्था केलक अछि, मुदा मलेशिया खाड़ी देश में फ्री टिकट व्यवस्था कयल गेल अछि। सरकारक ई नीति विभेदकारी भेल कहैत विदेशी रोजगार व्यवसायी सभक आपत्ति अछि। अन्त्य मुख्य समाचार एक बेर फेर सँ। बाहुनके तारा नदी गाउँपालिकामा आग लगी 3 गोटे बालबालिकाको मृत्यु। भक्तपुरे मोटरसाइकल दुर्घटना 1 गोटेको मृत्यु। नेपाल फ्रान्स परामर्श बैसार आइ काठमाडौँमा भ रहल। जापानक विदेश मन्त्री तारो कोनो नेपालक 2 दिनक औपचारिक भ्रमणको लेल आइ नेपाल आबि रहल। हवाई सेवा सम्झौता करबाक तयारी। आ मलेशिया में कामदार भेजबाक अनुमति देव वैदेशिक रोजगार व्यवसायी सबसँ सरकार संग मांग। व्यस्त अपन समाचार एहिठाम सम्पन्न होते। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलिभिजन। नमस्कार।